अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काल्हि मलेशिया के दौरा पर एकटा सामुदायिक कार्यक्रम के संबोधित कयलनि। कुआलालंपुर के एगो कार्यक्रम में बजैत ओ मलेशिया में भेटल स्नेहक प्रति आभार व्यक्त कयलनि। पीएम मोदी कहलनि जे एखन किछुए दिन पहिने संक्रांति सहित कतेको पावन मनौने रही। ओ कहलनि जे प्रवासी समुदाय भारत आ मलेशिया के बीच एकटा मजबूत सेतु के काज करैत अछि। एतय हमर जे अपनापन आ स्नेह भेटैत अछि ओ भारत आ मलेशिया के बीच साझा सांस्कृतिक विविधता के खूबसूरती सँ दर्शाबैत अछि। छत्तीसगढ़ में नक्सलवाद के पैघ झटका लागल अछि। गृह मंत्री अमित शाह के यात्रा सँ पहिने सुकमा आ बीजापुर में 51 टा नक्सली आत्मसमर्पण कय चुकल अछि। बीजापुर केर दक्षिण आ उप अंचल ब्यूरो केर कुल 30 माओवादी कार्यकर्ता हिंसा के त्याग के मुख्य धारा के समाज में प्रवेश करबाक ऐतिहासिक निर्णय लेलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे एहि कार्यकर्ता सब पर कुल 85 लाख के इनामक घोषणा भेल छल। बिहार सरकारक शिक्षा विभाग 2023 सँ 2025 धरि 3 चरण में बिहार लोक सेवा आयोगक माध्यम सँ लगभग 2,27,000 शिक्षकक नियुक्ति कय चुकल अछि। लगभग 41,000 हेड टीचर के नियुक्ति सेहो भऽ चुकल अछि। एहि नियुक्ति के बाद सरकार शिक्षक के तबादला सेहो कऽ देलक अछि, मुदा कतेको विसंगति के कारण विधायिका के बजट सत्र में एक बेर फेर शिक्षक स्थानांतरण पर बहस भड़क गेल अछि। भाजपा के गया शिक्षक क्षेत्र सँ निर्वाचित एमएलसी जीवन कुमार शिक्षकक मुद्दा उठबैत कहलनि जे शिक्षा विभाग मुख्य शिक्षकक तबादला में लापरवाही करैत अछि, जखन कि गृह जिला आ पासक जिला में एतेक रास खाली पद अछि त 100 सँ 500 किलोमीटर के दूरी सँ शिक्षक के तबादला कियाक भऽ रहल अछि। भारत अमेरिका के संग व्यापारिक सौदा में किसानक हित सँ समझौता नहि कयलक आ डेयरी, मांस, मुर्गी, सोयाबीन, मकई, चावल, गहूम, अनाज, चीनी, बाजरा, केला, स्ट्रॉबेरी फल, चेरी, खट्टा फल, हरियर मटर, मूंगफली आ तिलहन जकाँ संवेदनशील क्षेत्र में कोनो छूट नहि देलक अछि। शनि दिन राजधानी पटना में राजद पार्टी कार्यालय में बिहार विधानसभा में विपक्षक नेता आ राजदक कार्यकारी अध्यक्ष तेजस्वी यादव के भव्य अभिनंदन समारोहक आयोजन कयल गेल। समारोहक दौरान तेजस्वी अपन समर्थक में जोश भरलनि। ओ घोषणा कयलनि जे हम सब कमजोर नहि छी, बल्कि समय कमजोर अछि, संगहि हमर सभक वक्त सेहो आओत। बिहार सरकारक शहरी विकास आ आवास विभागक प्रतिनिधि मंडल ग्रेटर नोएडा प्राधिकरण के दौरा कयलक। ग्रेटर नोएडा अथॉरिटी के वरिष्ठ अधिकारी प्रतिनिधि मंडल के जनतब देलनि। प्रतिनिधि मंडलक कहनाइ छलनि जे बिहार में औद्योगिक टाउनशिप के विकासक योजना अछि और ओ ग्रेटर नोएडा में जनतब जुटेबाक लेल आयल छथि। प्रसिद्ध मजदूर नेता बोकारो स्टील सिटी कॉलेज आ बोकारो के सेक्टर 1 स्थित श्रीराम मंदिर में संस्थापक स्वर्गीय पंडित परमानंद त्रिपाठी के 32म पुण्यतिथि पर काल्हि साँझ में श्रीराम मंदिर परिसर में भजन संध्या का आयोजन कयल गेल। एहि अवसर पर स्वर कोकिला भारत रत्न लता मंगेशकर के सेहो हुनक पुण्यतिथि पर स्वरमयी श्रद्धांजलि देल गेल। बिहारक मुजफ्फरपुर जिला के पीर थाना के अधिकार क्षेत्र में बरगांव में शुक्रदिन पुलिस आ ग्रामीणक बीच झड़प भेल। एकर शुरुआत पुलिस आ एकटा डीजे पिकअप ड्राइवर के बीच विवाद सँ भेल। विवाद जल्दिए एतेक बढ़ि गेल जे ग्रामीण स्टेशन प्रभारी के बंधक बना लेलक। घटना के जनतब मिलला पर तुरंत एकटा पैघ पुलिस बल मौका पर पहुंच गेल। स्थिति बढ़ि गेल आ पुलिस देख के गामक लोग पाथर चलबे लागल। खबर के अनुसार शुक्रदिन पियर पुलिस इलाका में गाड़ी के गहन जांच अभियान चला रहल छल आ घटना के दौरान पुलिस रुक के एकटा स्थानीय युवक के गिरफ्तार क लेलक। युवक के रिहाई सुरक्षित करे के लेल गामक मुखिया लाल बाबू सहनी मौका पर पहुंच के पुलिस सँ बात कयलनि। पुलिस आ सरपंच के बीच गर्मा गर्म बहस भ गेल। आरोप अछि जे पुलिस सरपंच के संग अभद्र व्यवहार केलक। कुटीर ज्योति उपभोक्ता के छत पर सोलर पैनल निःशुल्क लगाओल जायत। एहि पहल के तहत बिजली कंपनी जल्दिए सोलर पैनल लगा के कुटीर ज्योति उपभोक्ता के बिजली आपूर्ति शुरू करत। कंपनी संबंधित कुटीर ज्योति उपभोक्ता सँ ऑनलाइन सहमति पत्र के आग्रह केलक अछि। जनतबक अनुसार प्रधानमंत्री सूर्य घर योजना के तहत चुनल गेल उपभोक्ता के हुनकर छत पर मुफ्त सौर प्रणाली लगा के बिजली के आपूर्ति कयल जायत। दरभंगा में युवा कार्यक्रम आ खेल मंत्रालय भारत सरकार के तत्वावधान में पराक्रम दिवस के महात्मा गांधी महाविद्यालय सुंदरपुर दरभंगा में आयोजित कयल गेल। एहि कार्यक्रमक मुख्य अतिथि महाविद्यालय के राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम पदाधिकारी डॉक्टर अविनाश कुमार जी छलाह। बाढ़ अनुमंडलक पंडारक थाना पुलिस गंभीर आपराधिक योजना बना रहल अपराधी के गिरोहक भंडाफोड़ क एकटा अपराध कर्मी के गिरफ्तार केलक। पुलिस मौका पर सँ दूटा देशी पिस्तौल, 6टा जिंदा कारतूस, दूटा मोटरसाइकिल आ एकटा मोबाइल फोन बरामद केलक अछि। हालांकि एहि कार्यवाही में दूटा अपराधी भागि गेल, मुदा ओकर पहचान भ गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।